फ्रेंड 10 दिन भए गेलै, आइ दिवाली छियै। जोखना के देने छियै ब्लाउज सियै लए, बड नीक डिजाइन वाला। जाइ छियै सी देने हेतै, आनै लए जाइ छियै। देखियौ ने आबि गेल ओकरा घर जोखना के। जोखना यौ, की भेल? हमर ब्लाउज दऽ दिअ यौ, जल्दी जल्दी। कोन ब्लाउज? जाइ छियै पेन के पूजा के तैयारी और कर। ब्लाउज नहि सियाल। किया यै? फुर्सत नहि छलै ताहि दुआरे। की करै छलियै? 10 दिन भए गेल यै। 10 दिन से अपना कनिया के ब्लाउज सियै छलियै। गई में गए तऽ हमरा ब्लाउज के की भए गेलै यै? अहाँ सब गाहक बाद में, पहिले कनिया फर्स्ट। पहिले कनिया के चमकेबै कि अहाँ के चमकेबै? बेसी शौक यऽ तऽ अपना घर वाला के कहियो सिए के पहिरा। चलो जाओ। गई टटीबा जोखना धोखा दे देलक कहू गई दैया, हमरा घर वाला के ब्लाउज सिया लेत तऽ ओकरे खुशामद करतियै। ए ई जोखना के मुँह चिकने नहि छै, एकरा चल, चल, कहियो। हे हमर कपड़ा दे दियौ से कहि दै छी। दिवाली के बाद यहाँ कपड़ा ले दिए। चल। हे देखियौ गई कते धोखा दै छै यै। चल, हम चल। आइ पूजा केना करबै तऽ यै? 300 रुपया एगो ब्लाउज के, तऽ कम 100 रुपया लिअ, चाही सबटा टाइमे पर। जा हमर कपड़ा दऽ दिअ। नहि छै कपड़ा, चल काट। एते